एकटा बात सुन लिअ। हाँ। जाले बात नहीं माने साड़ी नहीं लगबिया ताले घर में पैसा नहीं दिया। हौ जीजा, एगो बात कहियो, साड़ी पहनल को गीत पढ़ लिया से हमरा हंसी लागे छला। सच्चे कहिए हे या ना या ना या ना। चल चल सही। लपटा गिरले। त हंस छै एहिमे केला। हौ, एहन पटका गिरले ना से तू रात आता तोरा हंसा जेत। ए चुप रह तू, चुप रह तू। देखो हम कथी चाहे छी से बात पहले सुनो। हाँ कौन? भाई के से बात हम बुझलिए। हाँ। लेकिन भाई के पूरे घर समझा देबे से हमरा पसंद नहीं है। एने साड़ी पेरा वही में नहीं टिकते, बहने चल जेते, बुझली ने? हाँ ठीक। से दिमाग लगाओ, ओकरा राख के नहीं। हमरा एकटा के झेले झेले पतन पड़ गेल आ ई हमरा एक मतार के जन्मल चीज है ना, संपत्ति जोड़ने है, बचा कर रखने है, से घर में उ जगह लेता है। हाँ से तो कहलक संपत्ति नहीं लेबे कुछ, से बात कहबे केलक। सिखेबो करे छी त मन लगा के नहीं सिखाओ, अल्टरे पल्टरे सिखाओ, जैसे हमरा मौका मिले बाजे के अपने उचनर देबे भाग जेते। हंसी मजाक में लागल रहे, दिमाग है आयो नहीं है। जीजा तै के मतलब कत के ना का के पहनाता या जान जान के गिरा देता। जान के तू गेले गिरे भा, ठीक से पेरबा के नहीं है, बुझ गेली बात? हाँ होते ओथरी लगा के पहना दे। पिंगला कह देलके तोहर भाई हो, एकेटा खून के छै, तोरे बाप के जन्मल हो, हमर बापे कह देलके त कथी हमर बाप ओकरा लागी संपत्ति जोड़ के गेल है? नहीं से त हम नहीं अर्जने छियै। हाँ अर्जन छी की अहाँ बहुते अर्जन छी। पानि दे, पानि दे जीजा लड़के प्यास लागल होत नहीं। कत कहाँ के कोन कोन जाति से बियाह करने, कोन कोन खानदान के है नहीं है, एकरो तो देख के व्यवहार कर बुझाइया। ये हमरा बुझाइया के खानदाने सब जो वो हमरा खानदान में के है कि मिक्सचर भेलै वो? ये जन्मल तो ही बाप के है ना। चुप हो, बाप के जन्म ले तो कथी भ गेलै। एक मदार के नहीं छी ना। एक मतार के तो नहीं छी, लेकिन बापे के भेल अपने खून। चुप रहू आप। नर्सरी क्लास में हम पढ़ै छी हैं? तोरा कहाँ के नहीं खेलौना दै छै, हम खेलबै एहि लऽ कऽ। ओए पानी है, पानी है, पानी है से बात हम बुझलिए, गिलास नहीं है। गिलास गिलास में दे, दे गिलास में तो पकड़ा ना। अब हमरा एकरा करी करी एकरा हमरा एकरो पर पिटल रे यार। बुद्धि नहीं है अखनी, नहीं सीखना है, बुद्धि सीख लेते ना। जा छी कल पर चला के ठंडा ठंडा पानी पी ले हम अपने से। वह ले नहीं पीतो छोड़ दे, कत गेले गिलास ले ले या त ये बहिन के अखनी कहियो बात तो उतने उतने दिन से हम भूखले प्यासले बुआई छली। हाँ तो भूख लगतो नहीं तो यही बेर के चल है, बेर के भैया नहीं रही घरे ओते हम चल एबो। बहिन गई तो हमरा भात खिया देले ने, वही हमरा हमरा लागे बहुते बड़का चीज भेल। भूखले प्यासले बुआई छली। कथी करी केहनो छै त दीदी छै नहीं, माया त लाग जाए लेकिन भैया से बड़ डर लगे। कथी भेलो? गए तोरा कते बेर हम समझने छलियौ हैं, कुछ कहने छलियौ है? तोरा लाज शरम नाम के चीज छौ कि है? लाज शरम बेच के पी गेल छी। अत करे ला हमरा घरे तू भैया एक शब्द तू हमरा भैया नहीं कही रख रे। भैया ओते दिन से भूखले प्यासले भूखले चली आ प्यासले चली। तोरा तो हम वही दिन कहलियो तोरा संगे हमर कोनो रिश्ता नाता नहीं है, जाके मर जती ने ततबो शर्म नाम के चीज नहीं छौ तोरा। निकाल निकाल दोबारा तू हमर नजर नहीं आबे। तू तोरा प्यार से समझा तू बात नहीं बुझै छी की बुझै छी तू हैं? तू बुझै छी कथी ओहने बनबे? हां ओकरे संगे जो दोबारा हमर घर पे कोई नहीं आबिए। घर लगे छे हमरा कारण फुटकी के नहीं मार, हमरा उ भिखारी समझ के बात दे छले। तू तो भीख दे के लायक नहीं छा, तोरा समझ लियो लेकिन तू बात नहीं बुझले। तू की बुझ घर में चल एबै कान लेबै त दया दरेक चल एतै, सब किछु तोहर लेल खत्म छौ। निकल उठ, दोबारा दोबारा तू हमर नजर पर नहीं आबिहे त नहीं आबिहे। अब तू जो तोरो ले रास्ता बंद हो। हमरा कारण फटकी के नहीं भगावा, आज दिन से हम नहीं आइबो। मरबे चाचर बा मन डराबो, लेकिन तोरा दूरा हम नहीं आइबो। निकाल निकाल। जा भुटकी, जा भुटकी। के बाद दोबारा जो हम देख लेलियो अगलो बगल में उए आ तू जो ओकरा सहारा देला त मार के गाड़ देबो। जा जे जेहने करतै से तेहने भोगतै। बताइए था काका, फिर आज हमको घर से निकाल दिया है। हम बोल रहे हैं हमारी बीवी दूसरा कल्चर से है, उसको साड़ी पहनना नहीं आता है, तो जबरदस्ती पहनिए पहनिए, उसी बात के लिए घर से निकाल दिया है। ये जो हमारा बड़ा भैया है ना, ये बहुत खड़ूस आदमी है, हमको लगता है हमको अपना घर में रहने नहीं देगा ये। बस इतना ही बात है काका, आपके लिए छोटा बात होगा, हमारे लिए बहुत बड़ा समस्या है ये। हमारी बीवी को घर के अंदर नहीं जाने दे रहा है, कैसे होगा? मेरी बीवी मुझको बोल रहा है कि यहाँ से चलो। अरे बउआ, इसमें हम क्या कहें, कहीं ना कहीं तो दीपक तो अच्छा कर रहा है ना। देखो रहन सहन है वो तो करना पड़ेगा। वो तो समझ गया काका, भी हमारा बीवी बहुत गुस्से में है। वो बोल रहे कि अब 1 मिनट यहाँ नहीं रहेंगे, हमको लेके चलिए यहाँ से। बताइए, बाहर का पूरा सेटिंग हम बेच उच कर आए हैं, अब हमारा कुछ नहीं है बाहर में, रहना तो पड़ेगा इसी गांव में ना। वो बात हम समझ गए बुआ। एगो बात कहो, पति तू है या वो है तुम्हारा बीबी? पति तो हम है। तो तू क्या चाहता है कि मेरा बीबी का बदन पूरा दुनिया देखे, मजा ले, ऐसे झाँके, छोटे छोटे कपड़े पहने, हर चीज देखे, पर्दा में ना रहे? क्या बात बोल रहे हैं चाचा, शर्म नहीं लगता है क्या? ऐसा तो कोई मर्द नहीं चाहेगा। हाँ, तो वही बात है। हम लोग का जो मिथिलांचल है, जो हम लोग का यहाँ का जो परंपरा है, स्त्री पूरा वस्त्र से शरीर को ढक के रखता है, अपना घूंघट क्यों लेता है? नई नवेली दुल्हन दूसरे घर की आई बेटी होती है कि समाज में कोई ना दिखे। तुम दुल्हा उसका तो तुम देखो। तो थोड़ा टाइम लगेगा ना। टाइम काहे लगेगा? तुमको रहना यहीं पे है तो टाइम क्या दिक्कत है? उसको खोल के हटा के लगा लेगा, बस हो गया ना। चलिए आप ही थोड़ा समझाइए, हम बहुत टेंशन हो गया। देखो बउआ, ये जो बात है ना, दीपक लोग और उसका जो कन्या है, देखो हाँ, दीपक का कन्या कितना संस्कारी है। हाँ हाँ, भले रंग में जो कुछ हो, हाँ हाँ हाँ, लेकिन व्यवहार में तो अच्छी है ना। अच्छी है, साड़ी लगाती है, बोल चाल तो उससे बोलो ना सीखने के लिए। वही तो बोले हम उसको, तो उसको भी क्या हो गया कोई और नहीं, नहीं बोल रहा है नहीं लगाएंगे अब। अरे बउआ, इसमें तुम्हारा कमजोरी है, तुम्हारा। काका हम कुछ नहीं किया, हम तो बोले उसको कि साड़ी पहनना ही पड़ेगा तभी घर में जाना होगा। तो बोलने से नहीं होगा, तुम उसका गार्जियन हो, तुम डट के बोलो। आप हमारे गार्जियन हैं, आप चलिए पहले समझा दीजिए। हम काहे समझेंगे, हम कौन हिसाब से समझाएंगे? हैं देखो काका, बेटी पुतोह को हम समझाएंगे, अच्छा लगेगा नहीं। लेकिन अभी हमको बहुत समस्या पड़ा है काका, और इस गांव में हमको आपके सिवा कोई नहीं पहचानता है, इसलिए अभी आप ही समस्या का हल करिए, उसे सोच लेंगे हम। अरे कल से नहीं होगा, आज ही से करना होगा। ए काका, भूल गए क्या आप? क्या भूल गए? कितना कितना रोटी खाते थे आप हमारी माँ के हाथ से, रोटी सब्जी घी लगा लगा के, लगा लगा के, और आज छोटा सा समस्या पड़ा है हमको तो पीछे हट रहे हैं आप। अरे छोटा सा समस्या तो इसीलिए तुम्हारा मम्मी का हाथ का हम जो खाए थे, तो हम जो नून खाए थे तुम्हारा मम्मी का, तो इसीलिए ना हम गए उन लोग से लड़ने के लिए कि तुम लोग को रखना पड़ेगा, रखना ही पड़ेगा। रख दिया ना। अब रही बात, तुम्हारा मम्मी भी थी इस ड्रेस में नहीं रहती थी, छोटे छोटे। अरे हमको भी शर्म लग रहा था कल। हम समझ गए, अब बेइज्जती नहीं करिए ज्यादा, बस आज भर उन लोगों को सब पूरा फायर है, वो लोग तो आप बातें नहीं समझ रहे, घर में नहीं ढुकने दे रहा है। हाँ, इसलिए फायर है। अगर गांव में निकलेगी कहीं तो पूछेगा कौन है, तो बोलेगा दीपक का भाबो है, तो थूकेगा दीपक पर, तो काहे न बमकेगा। मेहरारू को हम अपना तो समझेबे करेंगे चाचा, पहले एंट्री करवा दीजिए घर में। ठीक है, वो कोई बात नहीं, हम एंट्री करवा देंगे, लेकिन साड़ी पहनना होगा, एक ही बात है, पहनना होगा होगा। ठीक है, आपके बात को हम थोड़ी काट सकते हैं। चलिए। अपने बीवी को कैसे समझाओगी और क्या करोगे तो तुम्हारे हाथ में। देखो बउआ क्या है ना, हाँ, मेरा बीबी है ना, समाज थोड़ा में- मोटा दिमाग का है। अरे मोटा से नहीं होगा, छोटा करना पड़ेगा। क्या है ना, इस समाज में जितना मिल के रहोगे, एक दूसरे के घुल मिल के पूरा सबसे जान पहचान हो जाएगा, तो कल के दिन में दीपक लोग बोलेगा ये हम नहीं रखेंगे, तो यही समाज तुमको काम देगा ना। और जब पूरा समाज तुमको खराब बोलने लगेगा तो बउआ पता साफ हो जाएगा। नहीं, आप सही बोल रहे हैं चाचा जी। हाँ, चलिए, आप जो बोल रहे हैं ना वो बात हमको पूरा दिमाग में सेट होता है। मालूम नहीं हमारी बीबी कैसी है, उसका खोपड़िया में ढुकता ही नहीं है। ढुका दो तो बउआ, छोटा मोटा बात लेके हमको इतना ले जाओगे वहाँ बात, हमको मेरा भी कुछ अपना रेपुटेशन नहीं समझे, अभी तो नए हैं ना हम लोग, अभी तो पैनल मिला भी नहीं अरे है घर में। बेवकूफ, तुम लोग नया हो अभी, इतना मिल के रहता, इतना प्रेम मेधा मिलान से रहता। लेकिन एक बात हम बता रहे हैं आपको गारंटी के साथ चाचा, कि जो दीपक है ना ये अंदर से जलता है हम लोग को देख के। अरे नहीं जलता, वो अच्छा लड़का है, हम जानते हैं, तुम लोग को पता नहीं है। देखो हाँ। वो लोग जो जो कहता है सो सो करोगे तुम लोग तो बहुत बढ़िया। अच्छा। अगर एक बात कुछ बात बोल दिया, बोला अगर नहीं तो किसी को भी, हमको भी बुरा लगेगा ना। भाई तू हमको बोले चाचा चलिए वहाँ पे, हम नहीं जाएंगे तो तुमको अच्छा लगेगा बुरा? हमको बहुत बुरा लगेगा। तो वही बात है, तो बात को समझो, बात को पकड़ो। ठीक है, पकड़ेंगे इस बार, नहीं छोड़ेंगे। इसीलिए अब चलिए। थोड़ा थोड़ा दबे को रहना पड़ता है, तुम्हारा बड़े भाई है ना। हाँ, वो तो हम इज्जत कर ही रहे हैं, कुछ नहीं देगा तब क्या करेगा, तो इसीलिए थोड़ा। तो आप कहे के लिए हम कहेंगे देंगे थोड़ी। हो घर खोला ना, बाहर भाई। कौन कौन है? थोड़ा देर के बाद आओ ना, जरूरी काम है। अरे तुम ऐसा ही पहनो ना। दीदी गए, दीदी। हाँ, कथी भेल गए? निया ना कहीं ना गेट खोलेला, बाहर भाई। गेट नहीं खोले उसे? खोलने थोड़ा लगा लेल के लिए। अरे मामा। कौन है? अरे खोलो ना, खोलो ना, गेट खोलो ना। भाभी जी बस एक मिनट, एक मिनट, हो गया, हो गया, भाभी जी आ रहे हैं। अरे तुम जल्दी करो यार। घर बाहर तो है। चलो क्या सोचेगा आदमी, गलत सोचने लगे। बस आ गए, आ गए। आओ आओ आओ। भाभी जी कैसा लग रही है? बहुत अच्छा लग रही है। भाभी जी आप नहीं बोल रही है, बताइए ना कैसा लग रही है? हम कथी बोलब, हमरा तो शादी में लाग गेलै, केना एना के साड़ी पहन लेलकै। लगा ना, झटका लागल ना अहाँ के? हाँ। के सिखा देलकै एकरा एना के पहने बताओ बताओ, सब कहे कहे शर्मा रही हो। देखिए भाभी जी, हाँ, हम खुद यूट्यूब में से देख के जैसे जैसे साड़ी पहना रहा था ना वैसे वैसे पहनाए हैं। कहीं गड़बड़ है तो बता दीजिए। अहाँ पहने लिया जी। घर जाओ मोगियाबा, हम मोगीबा को सिखेलियो तो सिखेबे नहीं केलकै, मोगी को साड़ी पहनवे लगी। नहीं बताइए ना, खूबसूरत लग रही है हमारी बीबी की ना? ठीक है, लेकिन कनी मनी कमी है। क्या क्या? चूड़ी तूड़ी जे पहनते ना, जेना हम पहन छी तो और बढ़िया लगते। ए भाग्यवान, सुना नहीं का भाभी जी का कह रही है, चूड़ी पहनो। मेरे को इनको बात पर विश्वास नहीं है, हम घूम के आ रहा हूँ, कोई कमी होगा तो बाहर के लोग बोल देगा ना, जा रहा हूँ। वैसे तो हमको कुछ कमी नहीं लग रहा है, बस चिराई बन के उड़ मत जाओ, इतना अच्छा लग रहा है हमरा। फिर भी बाहर आई छी। ये कौन है, हमको बहुत परेशान करती है भौजी। है कौन है? हमार बहन है। बहन है तो इसको बोले हम जीजा बोलो हमको तो नहीं। हटिए ना, हटिए ना, हटू हटू बाहर। क्या मुंह और जीजा पर देखिए देखिए, अभी आपके सामने हमको कुत्ता बोल दिया, बताइए तो। हाँ, हमको तो बर्दाश्त नहीं होगा। अभी नहीं, अभी बोलिए इसको जीजा बोलने के लिए, बोलिए। जीजा कह दे कुत्ता। हमको हमको बहुत टेंशन हो जाएगा, हम बता रहे, बोलवाइए अभी। हम केला कह दी क्या? देख रहा कितना नहीं बोलवाइए, बोलवाइए जीजा। नहीं बाहर दे घर, नहीं बाहर ले देंगे, बोलवाइए पहले जीजा। कही ना जीजा। एक बार और प्यार से बोलो, बहुत अच्छा लगता है आवाज आपका। जीजा। अरे वाह कितना अच्छा आ रहा हूँ। क्या निकलिए कौन नमूना नमूनी सब चले लिया बाहर के घर करे अहिने लगा दे। चाय पिए के मन करिए, लेकिन घर भी जाए के मन नहीं करे। जहिया से एलियै तहिया से हमरा ओकरा आरके चेहरा देखऽके मनो नहि करैया। हाथ घुमा के। कथी सोचै छियै? कथी सोचबै भोरे भोरे, हमरा तऽ टेंशन है। कथी के टेंशन है? छोड़ू ना अहाँ टेंशन, झूठे के टेंशन लेने रहै छियै। देखियौ ने है, बम बम के कनिया के साड़ी पहिनल भऽ गेलै आब। कथी? हाँ। नहीं नहीं, एकटा बात हमरा कहू, ओकरा साड़ी पहिरबऽ के सिखौलकै के? अहाँ सिखौलियै? नहि, हम नहि। तऽ के सिखौलकै? के सिखौल के सिखौलकै के? यूट्यूब। यूट्यूब सिखा दे गे मौगी, हमरा माथा पर कथी बेवकूफ लिखल है? यूट्यूब के हम साड़ी पहिरऽ के सिखा देते गे। या यूट्यूब में वीडियो देखलकै या बम बम, बुझलियै कि नहि? साड़ी वाला वीडियो? हाँ, साड़ी वाला पहनबे वाला आबैत रहे है, आ तब उ देख देख के बम बम पिन्हल। ओ वीडियो सब अबे है, झूठ बजै छै। आबै है, अहाँ कहबै धोती पिन्है वाला वीडियो कहबै निकालि देब मोबाइल में। अबै है की कहै छै बम बम अपन घरवाली के अपने साड़ी पहिनल के वीडियो देख देख। ए बाप, साड़ी पहिर के सीख लेलकै ना? हाँ, ये हे बड निमन लगै छलै, बुझलियै कि नहि? हम तऽ कहलियै नहि होतै पेन्हल, लेकिन नारी नहाइत लगै छलै साड़ीमे। ये वाह, पहिले चुचु चुचु कर छै आँय। तोरा बड़ मन खुशी हो साड़ी पहिरल भऽ गेलै तऽ? निमन लगै। निमन लगै है। वएह बहाना छलै एकटा कि कम से कम अपना संस्कार में नहीं मिलते जुलते नहीं होते पेरावल रहल तऽ कोनो बहाने से निकालि देबै, अखनी नया नया तत्काल में चलियो जेतै। आब कहै छी साड़ियो पहिरल भऽ गेलै तऽ खुशी के कोन बात है? धीरे धीरे आइ कहै नहि, पहिले टांग बैठा दे, तब कनि टांग पसारऽ दे, तब सुतऽ दे, तब से करतौ ई सब बाद में। ये तऽ पहनल भऽ गेलै, हम थोड़ी सिखेलियै ये, से अपने पहन लेलकै ये, बम बम पहना देलकै ये तऽ। एकटा बात कहू? हँ। नहि, जहियासँ एलै गऽ तहियासँ दुनू प्राणी कोनो काम करैया? कुछो नहि। नहि करै है ने? एना करू, आइसँ अहाँ खाना नहि बनेबै। ओकरा कहियौ खाना बनबऽ के लागी। बात बुझि गेली ने कथी कहऽ चाहै छी जे? हँ, नहि निमन बनै तऽ नहि निमन बने तऽ बनबऽ पड़तै निमन। पहिले खाना बनबै लए तैयार होतै तब ने। नहि होतै बिना खाना बनबै लए तैयार है के हम जिंदगी भरि ओकरा कमा कऽ खिएबै? कैले अहाँ अहाँ खाना बना कऽ खिएबै? कैले खियब? हम दोसर के साँके थोड़ी ठिका लेने छियै। अहाँ तऽ नहि, जब ठिका लेने छियै तऽ जाउ ओकरा कन्यासँ कहियो खाना बनबै लए। खाना बनबऽ पड़तौ, खाली हुरही लए नहि आयल छै। हँ ये, छोटकियो जमे काम करे, छोटकियो कहबै नहि करे के। हँ, छोड़ि दियौ, अहाँ सब बैठू आ ओकरासँ करबाउ। होतै, कहबै हम खेत जाइ छियै आ तू खाना बना कऽ राख। हँ। नहि। हँ। चलू ने तऽ घर जेबै केतरा? हम घरे कैले जाउ? तू ने चाय पी लेब। नहि पीबै हम चाय। जाउ, जे कहली से काम पर लागू, हम जाइ छी वनडे चौके दिसन पी लेब। होतै, जा। ठीके कहै है मर्दा, खाना बना बना कऽ दै छियै ने हुरै के लागी तऽ फुराइ, एकरासँ कामे काज करबऽ पड़तै।